ये सुनू ना, चलू ना, तैयार भऽ गेलियै। घर घुसना रहै हम रहे घरे में। कैला बकरी रखा उते फकरी छे गए, कतऽ जेबही से? आइयो घूमऽ नहीं जेबै? कैला काहे? कोनो काम से हम जायब घूमऽ? आइयो कामे रहे तो घूमे जाए, ओना नहीं जाए क्या? नहीं। चलू चुपचाप। चलू चुपचाप? कैला चलू हम चुपचाप, जब कोनो काम छीते नहीं तो झूठे के केला जाओ हम फोकट में ढवा खर्च कर। फोकट में नहीं, हमरा लॉलीपॉप खाए के मन है, चलू चिकन स्टेशन। ए त लॉलीपॉप खाए के मन हो नहीं? हाँ। हमरा ला ढवा नहीं हो। कथी है? हमरा ला ढवा नहीं है। जतऽ से होय ततऽ से लावा, चुपचाप चलू। हमरा ले 1 रुपया नहीं है, अहाँ ला हबा तऽ चलू, खिया दे छी हम। हाँ, हम विदेश से कमा के आयल छी ना, तऽ हमरा लग पैसा है। तऽ हम कहाँ कोनो विदेश से कमा के आयल छी? सब दिना तऽ हम घर ही छियै। हे, अहाँ कमाओ न कमाओ, ओहिसे हमरा कोनो मतलब नहीं है। कथी के छली बियाह कइने कि अहाँ के महीना में 3 बेर ई लॉलीपॉप खियाब, तऽ कै दिन खियाब? उहे लॉलीपॉप खिएते खिएते तऽ हमरा बुझाइ छप्पर पर के खर बेचऽ पड़त आ भिखारी बनाए देल। आब कते भिखारी बनेबे? आ ये कथी बिका जाए है? हमरे कारण से अहाँके घर पर के घर बिका जाए है? आँय, वा तऽ महीना में 3 बेर ई लॉलीपॉप खाइ छी, ताहिमे अहाँके बिका जाए है बा? देखी, कह में कते शान लगी, महीना में 3 बेजी, आ वही 3 बेजी ढौआ के तू जे रखबही तऽ अगाड़ी भरे काम लगतौ। हम कुछो नहीं बुझै छी, बुझलियै? हमरा जतऽ से होय ततऽ से हमरा चाही तऽ चाही। रहो भाई, हमरा ला नहीं हो, जो हमरा ला ना ढोआ कौड़ी, हमने ये खियाबा पियाबा। जब नहीं रहो का तऽ केला बियाह कैले तू? आ वो का कति बजे छी गाय, कति बजे छी गाय? गतिया गई। कति नहीं वो का दिया। हाँ, ले ना मारबी हमरा के, ले ना मार ना। अब दिया ने हमरा लो और ना ना तो सीधा येरे मुख के हम खैन देबू। हम कोनो बाहु ने तो हमरा ला बचबा चमका दे छियो। कह दे छो, हमर दिमाग नहीं खराब कर है। कथि करबाई, कथि करबाई त आय, कथि करबाई, कथि करबाई त? क्या नहीं गेली कोन संकल बता जोरे हम बियाह कऽ लेलियै। हम जे जिनती एते कंजूस है तऽ बियाहो नहीं करती हम जोरे हम। ये गे, तोरा बारे में हम कथि नहीं जाने छियो। अखुनता जे चाहबो नहीं त नीचा से ऊपर उखैल देबू सब बात, से बात बुझ जो। कथि जानै छी? आँय, जानली तऽ कल हमरा जोरे बियाह केलियै? बहुते बड़का बड़का बात करै छली कि जे छी से अहीं छी, अहाँके हर ख्वाहिश पूरा करब। कथी भेल अखुनता? खिमोगे फाजिल भेल जाइ छै, पाती पाती दाइ देबू हम, से बात बुझ जो। नीक बात कहै छी तऽ आनि लगै हो भीख मंगा खंगटल हानि, तऽ मारक मन तऽ मार ने ले ना। नीक बात कहै छी तऽ छिटपिटाइ है भीख मंगा कहीं के। जिहो हमर शौक छलै सेहो ने एकटा पूरा करि सकै है। महीना में 4-5 बार एकरा हम होटल में ल जियै तऽ बड़ बढ़िया। तेने एकर बाऊ हमरा बाऊ ला ढौआ छापे के मशीन देने हबा, तेहने भाई ठोंट पर चढ़ के बात करत। आइ बजू काय, आइ कहूँ घरे गेली आ बजली नहीं तऽ दोहट्ठी लाठी मार के खाली। बड़ टेंशन में बुझाइ छै, कथी भेलौ? कथी कहै छ भैया, बुझाइ हबा ब्रेंड फाटि जाय तब। कैले रह? हो, हमर घर वाली नहीं हो। हाँ। से खाली की खाली हमरा होटल में लके जाय लागी, कतऽ से हम ओते ढोआ लाब हो? लऽ जाही, सही बात तऽ कहि हो। है तहु अपना घर वाली के कदी के महीने महीने होटल के मुंह देखबी छा? रो, हमर घर वाली होटल वाली से हम होटल लऽ के जियै ओकरा नहीं देखने उ होटल, बुझलही? कथी कहियो, शुरू में हम ही गलती कऽ देलियै। कथी गलती केलियै? हफ्ता में 3 बाजी ओकरा होटल में लके देखै जाइ छलियै। छलियै। देखै छलियै। अभी उहे भारी पड़ि गेल हब। कन्हा पर जे बैठेबी तऽ कथी कहै छ भैया, भिखारी बना देलक हमरा। भिजबै हम ने अखने। भिजबी हबा की, उ तऽ पानि में हबा खड़ा कऽ देने हमरा, लेकिन भिखारी बना देलको हमरा। ओकरा चलते हम अपन सब शख मारि लेलियो। हम नहि बुझने छली कि उ ओहन होतै। आब हो ने, कथी करबै, घरवाला घरवाली में ओते बात होइते रही, अपना में मेंटेन कऽ के रह, बुझली? हौ। समझा बुझा कऽ। उ मेंटेन रहऽ वाला आदमी नहीं है, बुझी छो हो बात? रो, हम तऽ सब बात बुझै छी, आब ओते बात कैला उगल बेबे हमरा से? उगल बेबे कथी हौ? तोरा कथी लगे है? नहीं नहीं, तोरा लगे हौ कथी? कथी कहा ना। तू यहाँ छी कि तू यहाँ भिखारी बनै छी, कोई दोसरो भिखारी बनल होतै? कहूँ बनल छो के मतलब? हम केला बनबू तोरा घरवाली पछाड़ी भिखारी रो? तऽ के बनल है? अब छोड़ न ओते बात, जो ना अपना में के बात। कहा ना भैया, आ कहबा तऽ की भऽ गेलै, तोहर छोट छिन भाई छियो हौ। आ बियाह दान कऽ लेने छै तऽ ओते बात नहीं बुझ, ओते बात बुझला में तोरा नास्ती हुआ रो। है तऽ टोल पड़ोस के आदमी के उ नहीं सपोर्ट करती तऽ क्या चाइना के लोग आबि के सपोर्ट करतै? सपोर्ट करते, समझौलियो तऽ सार तैयार हो तोहर सपना के रानी। कथी कहै छ भैया, मनमोहनी हमरा मोहि लेने छल, ओकरा बगैर खाना नहीं खियाइ छल, लेटिंग में जाइ छलै तऽ झाड़ा नहीं फिराइ छल, जाले ने ओकरा से बतियाइ छलै। तऽ तऽ आब झाड़ा बंद कर देने हो तऽ बढ़िया लगे हो ने। छोड़ा ने भैया, तू कथी दिया कहै छल? कथी खराबी छलै कहा ना तोरा तक तू आ कहै छला तोरा जेना नहि मालूम रह माँ कसम भैया हमरा न होता ई- न तऽ हम तोरा से पूछतियो आ, जेना उल्लू नहि रहै आँखि बंद कऽ के कहै बोलू सूर्यास्त भऽ गेलै साँझ पड़ि गेलै तेकर पैर नहि कर बुझली कि नहि कहा ना कहा ना आब ओ बात केला सुनबै तू नहीं कहबा तऽ हुआ ना भाई के तरफ से साँझ में एक पौआ हाँ दुनू भाई में ओ देखी हम झगड़ा लगबै वाला केकरो घर में काम नहि करै छी बुझले दुनू प्राणी छै झगड़ा दर्द भेलू हुआ अपन हंसी खुशी से मेल मिलाप से रह हौ तोरा बात सुन के हम कहिया गेले घर झगड़ा करे हौ तू तू कहिया हमरा बिगाड़े वाला बात कहला सब दिन तऽ सुधारे वाला बात कहला देखिए आब तू कहै छी लॉलीपॉप वाला बात हाँ तऽ तोरे लऽ एलू से खाइ से जरूरी नहि बुझलै नैन्हेटा से खाइ बुझली आ कनि जुआन भेलै तऽ दोसरो छोड़ा आओर जरे जाके खेलकै बुझल हे ओ हमरा सबके देखल बात है तऽ अगाड़ी से नहि भेल कहल ई अगाड़ी से केकरो बात सुनै छलियै जेना बुझाइ छलै दुनियाके सबसँ भाग्यशाली इंसान हमही छियै कोइ हमरा लए सब हे बोलू अथिये बराबर चुटिये बराबर मतलब 5 नंबर में हम छियै फाइवे नंबर तक जानै छी तू हाँ तब केना कहै छलियै हमरा कोनो बात नहि मालूम रे साले आँय पूछ लेलियै आरो है से नौमा नंबर में तू छै आब कहै छौ नहि बात सबके उगल बा तैयो उगलबै छै फेर कहबै भैया तू एना कहला ओना कहला ठीक है भैया नहीं कोनो बात सनाई के केना थुरी है ते नहीं थुरबै ते नहीं थुरबै आब तू थुरबै कि तोरा थुर जेतौ ओकरा गाड़ी में तऽ तू ही लगै छै बच्चा ओ लगे हो जुआन बच्चा कितनी री छोट खिखिर के मोट नंगरी होय है से छी हम तोहर नंगरी कहियो मोट नहि होतो भैया हमर बुझाइ ब्रेंड फाटि जायत चल पी के अबै छी ए, तोरा जरे पिय जाओ सार मिलान होतौ घरवाली जरे तऽ कहबै भैया एहन ओहन पी लेला हिसाब जोड़बै पैसा के हे भैया हाँ। हौ तोरा हम ओहने आदमी बुझाइ छियो आँय? बुझाइ छै तब ने कहै छियै रो जो जो पिय के मन होतो जो रास्ता चल- बड़ी चला ना छै। हम ही पियब रास्ता बुझाइ 17-18 फीट के है से तऽ हम देखी छियै लेकिन दू कोइ रहबा तऽ कम भऽ जेतै आँय दू कोइ रहबा तऽ फीट कम भऽ जेतै अच्छा चल चल रुकू ना हाँ कनिया पहले अहाँ अपना दियोर के देखलियै यऽ? नहि नहि देखलियै कथी भेलैया से कथी कहै छी कोढ़ीबा फेर आइ झगड़ा करल की हमरा जोरे आइ है तू सब कैलो सब दिन एना झगड़ा करैत रहै छ आइ रामा कटोला करैत नीक लगै छ कथी कहै छी दीदी हम नहि झगड़ा करै छियै उहे मौगी जेहन झगड़ा करैत रहै हमरा जोरे बात बात पर आइ है मौगी जोका कथी कहै छ उ सब दिन से तऽ ओहिने है नंगट बदमाश तोही छला ने जे ओकरा तोरा बियाह कर लेलक दोसर लड़की तऽ करबो नहि करती कथी कहै छी दीदी हम फँसि गेलियै ओकरा जोरे बियाह कऽ कऽ फैसे नहि बहुत बढ़िया से फंस गेल छ एहन है उ नशेरी गजेरी कथी देख लेल तू ओकरा में आय कोन सुख दैत होतो तोरा उ कुछो कहैत होबो तऽ ओहो नहि पूरा करैत होतो तेहन मर्दबा है उ एक नंबर के कंजूस है मकठी हाँ दीदी ठीके बात कहै छी पहिले तऽ हमरा मोरकी वाला बड़का बड़का सपना देखैल से बोलू जेहे कहबै अहाँ सेहे करब आ खुनता देखै छी तऽ हमरा कुछो नहि फुराइए और ने फुरे तऽ अखनी दू छछरा पे बियाह कर जते मन है ने और देखबै लोकरा बाकिए छ संकालू सेहो है ये दीदी एना करते ना कि हम छोड़ि देबै ई नहि सोचो कथी बियाह कऽ के हम मजबूर भऽ गेलियै से हम नहि जानबै से तऽ तोरा सोचऽ पड़तऽ केना तू ओकरा संगे दिन राति काटबह कहि कऽ हम तऽ कहै छियौ छोड़े दह सेहे करऽ पड़तै आब आहे कनिया जब मर्दबा मन के बात बुझबे ने करतै तऽ तू कोन आस पर ओकरा पर रहबह हँ दीदी ठीके बात कहै छी आब चलि जेबै नहिरे छोड़ि देबै आब ओकरा हाँ चलि जइह या ना सुन ना हम ई बात सब कहलियै ने हाँ। से मुगिया वाला नहीं कहिह नहीं तऽ मुगिया हमरा से झगड़ा करै ले आ तेहन है ए, केहन बात करै छी दीदी ओहि सरधुआ कोनो बात हम कहबै ओकरा तऽ हम बजेबे नहि करबै आब ओकरा से हमरा कोनो माने मतलब नहि है हाँ रखबो नहीं करिह चल जा नहिरा जा चले जेबै आब की होतेलू जाइ छी जहिया बियाह करके एले भुला कते छमके बोलू हमरा सन घर वाली ककरो नहीं कोई नहीं बड़ सुंदर जो ना बो भगै हो चाल छिटा एहन रहतो तऽ भगबे करतौ की हमरा अखन तो 17 छोड़ी मत 17 गो अरे गुल्ला 17 ही टा तोरा पर मरता केटा रस अरे अखनी के कुमर बिजमान तो यहाँ छै तोरा पर 17,000 मरतो खाली ओकरा छोड़ि दही तब ओकरे चलते तोरा पर ग्रहण लागल वही सार बेटी के चल रहा तऽ कथी बुझाय तोरा नहि बुझाय अखन तो तक हाँ बुझाए भैया भैया तू हमार एगो काम करा कथी तू हमरा ले एगो लड़की खोला। लड़की? हाँ। ए तोरा एक गो कैले, तू तो अपने 17 टा खोज कहै छियै, 17,000 तोरा पर भाव दे हो। ते तू कनी तोहर जखर बूढ़ा रहतो ने, हाँ, तो फोन एहन नहीं पकड़ाए, कनी चिकन रह। संस्कारी व्यवहारी चाहे छै। हाँ, संस्कारी व्यवहार चाहे। तऽ एना कर ने, ओ रहतो तऽ केना होतो? कोई लड़की थोड़े मानतो। नहीं भैया, तो हम कथी कर, तू हमर बात बुझा ना, ओकरा आगू में हम बियाह करबै तब ने ओकरा जरन फिर होते हौ। मतलब अखन तो तू ओकरा जरा भी चाहे छी? हाँ भैया, अखन तो ओकरा हम जराबे चाहे छियै। बुझि गेलियै, ओहिके मतलब तू अखन तो ओकरा चाहते छी आ मन में छिते हो। नहीं भैया नहीं, केकर क्रिया खेबा? तोर क्रिया खेबा? नहीं, हमर छोड़ के दुनिया में केकरो क्रिया खा ले तू, लेकिन हमर क्रिया नहीं खो। ओकरा बाप के क्रिया कहै छै। हाँ हाँ। हम ओकरा से 1% नहीं प्यार करै छियै। ठीक है, तब हम बड़ू ध्यान देबो, बुझलै कि ना? हाँ, ध्यान दो हो नहीं, खूंटो से ओहि सुराख में तू लागि जा। हम कहै छियौ जते जल्दी होय हो, हाँ, ओते जल्दी ओकरा निकाल। अभिये निकालि देबी हम। साफे व्यवहार नहीं, साफे संस्कार नहीं। सही बात के छौ भैया। बुझलै, ओहि ताहि दिनमे हमरा सबसँ राय विचार लेने रहि जा तऽ होइ नहि दैतौ, लेकिन तब तोरा पर रहौ प्रेम के नशा चढ़ल। हाँ, तऽ ओहि नशा में तू रमैत रहि गेले, झूमैत रहि गेले। कटे कहियो भैया, हम बहुत दिन से ख्वाब देख रही हो कि हमरा पटि जाए, और हमरा पटि जे गेलो तऽ हमरा कुछो नहीं सुझाए। ओकरा छोड़ के हमरा देखेबे नहीं करे। तोरे कथी बात है, केहन केहन के नहीं सुझाए है, तऽ तू तऽ धिया पुता लोग, तोरा कते उमेरे भेल हुआ हैं, ओहि दुआरे ने कहै छौ रे अखनी के कुमर विद्वान तू छै। से बात भैया, भैया उ बात सब छोड़ा, तू गेटे पर छड़ा रहा, देखो सार बेटी के के न, सॉरी सॉरी। हम नहीं छी ओतऽ जाके करिया, एते सार जमे टेलर मारि देबी तऽ घरे जाके पिक्चर के बनेतै? नहीं भैया, ओका एना के निकालबै से थोड़ा देख। हाँ, तऽ चल ओतऽ देखै है, आ हम नहीं जब गेट पर ठाढ़ होइले तेहन मुंह के जोर हो, हाँ, से हमरो गारि बात पड़त। पहिले तू काम कर ले, तब हमरा से भेंट करिए। होते होते नहीं कोनो। हाँ, अच्छा जो। भौजी, बड़ी खान से देखै छी कपड़ा लत्ता से कतौ जाइ छी की? नहि कतौ बौआ जाइ छी, नहि हीरा। नहि हीरा, अचानक की बात भऽ गेल से? नहि कोनो बात बौआ, कनी जायके मोन भऽ गेलै नहि तऽ जाइ छी। नहि भौजी, बात कोनो गड़बड़ है, हमरा से अहाँ कोनो बात छुपाबि रहल छी। ये बौआ, बात कथी गड़बड़ रहतै? नहि देखै छी अहाँके भैया केहन हब, कोनो बात में खाली झगड़ा करऽ लगैत रहे, ताहि दुआरे कनी दिन जेबै नहरा नहि तब ओकर मोन ठंड हेतै। ओना तऽ घरवाला घरवाली में तऽ झगड़ा होइते रही, तऽ अहाँ केना रुसि फूल रहै छी? एक चोटी ओना नहि करै है, घरो वाला रहे तऽ कनिका नीक से रखे है, ओकरा बोली में लस्सी नहि रहे कखन तो। घर से निकाल के लाबै ये सुन, घर वाले नहीं चाहिए हमरा, ए चार बेटे करे से निकाल घर से बाहर। दोसर घर वाले नहीं चाहिए, हम दोसर बियाह करबै दोसर, आ फोनो वही घर के खुशहाली में बदलबै। ई चार बेटे जे आयल ते हम दुखे में खाली झूले छी रख। देखै छी बौआ, फेनो पी के एलै, ओकरा अपना पिए ला है, हमरा ला नहीं है। ए के है? ए तऽ मुन्ना, ए हे, आब बात हम बुझि गेलियै, तऽ मुन्ने पसंद है, हम नहीं नहीं, ताहि दुआरे तू हमरा से ओते छिटक के चली छै, सब बात हम बुझी छी मौगी तो। ये बौआ, हम नहि बजै छियै, नहि कोई हमरा बजबेला नहीं ओकरा। ए बजबे तू केना हमरा से? सही तऽ हौ मुन्ना, तऽ ओकरा से बजबे कि हमरा से? आँय? भौजी, तऽ हम जाइ छी। बैठू ने, कतऽ जाइ छी? नहीं नहीं भौजी, लू हम जाइ छी, देखै छी भैया केना बजी है, हम नहीं रहब। चार बढ़िया बात, ए बस देख लगो जो। हो, हमर बैग नहीं, तोरे बहू के बैग है। हमर बहू के बैग केला रहो? कुछो ना कैलक, कैला से तोरा नहीं था? हाँ। हमरा नहीं मालूम। के कैला छी बैग रखने? कैला जाइ छी नहि हीरा, तेला छी रखने। कहली छोट छिन बात ला नहिरा जाता है आय? हाँ तऽ कथी सब दिन कथी तोहर इहे नटंकी देखियौ हम? कहियो काल नटंकी भ जाए, कहाँ सब दिना होइ है। आ कहलिए चलू ने चिकन स्टेशन लॉलीपॉप खायब, आ लॉलीपॉपे नहि, अहाँ जे सब खायब से सब हम भरि मन खियाब अहाँके। कथी अखुन तोहर घर पर के खर नहीं बिकाय है? हैं काने बहु में खर्चा खर्चा कर तोहर काने घर पर का खर बिका जाए है? सारू बिका जाओ, ऐसे टेंशन नहीं है, लेकिन तू कतऽ? छोड़ ना, जाइ छी हम। कतऽ जाइ छी तू? कतऽ जाइ छी? जाइ छी नैहरा। कैला? कहलियो तऽ नहि सुनाय। हाँ। नैहरा जेबी? हाँ, जेबै। नहि जो ना। कैला नहि जेबै? जेबै हम। गई बहु गई, गई तोरा बिना हम केना रहबै? नहि जो ना। कथी कहै छलियै? बोल, भगेबे करबै, बोलो दोसर बियाह करबै तऽ जो ना कहलियै के। नहि। पूछतौ तकरे से। नहि करबै, नहि जो ना। छोड़ ना, अकेला रोकै छी तू हमरा। जो। नीक से छोड़। जो। कहलियो ना छोड़ा। नहि। छोड़ ना तऽ नौटंकी नहि कर, हट जाइ छी। जो, नहि जो। कहलियो ना छोड़े ला निया। नहि। हट ना, बेसी बता जे नहि कर, बता छै तऽ रह तू, हम जाइ छियो। नौटंकी करना खाली। नहि जो ना। जेबी? हाँ, जाइबै। नहि रुकबो तऽ नहि रुकबो। आब देखी ने, मिर्ची लागि गेलै, मिर्ची लागि गेलै एकरा। तू ये सो। देखी तऽ ये ओना नहि रुकू ना। छोड़, जो। देखी तऽ ये चल आयल मिर्गी। आँय, जब बुझबे कर छियै ना होबे करते, कल झगड़ा कर छियै? मिर्गी हमरा ई अभी नहीं आए, तू जबरदस्ती लाबी छियै तब मिर्गी अभी आए। कथी हम लबै छियै? आँय, तखन अहाँके कोन भारी बात कहि देलियै से हमरा जर झगड़ा करलियै? तू कखनी केहन मूड रहे से बात तोरा ना हो मालूम। तखनो हम कहलियो कि नहीं जबै, साँझ में तोरा हम लइए के जीती नहीं। लइए के जाय कहाँ? तऽ उहे मुँह से कहती ना कि साँझ में लऽ के जेबा, तऽ केना आ करलियै? जब वो तभी हम पिताई चलिए तो तोरा था क्यों पिताई तो कतो न सोची समझिए तो जबरदस्ती आरो पीत लड़े लग हमरा। कथी सब दिन एहने रहबै? आँय, कहिया सोचबै समझबै? सब दिन जे एहने करबै, केना के दिन गुजर चलत? मृगिया जहन जे करैत रहै छी से। कहलिए छोड़ू बात सब, चलू, अहाँके खाय के मन भऽ गेल तऽ चलू स्टेशन, लॉलीपॉप खिया दै छी। नहि जेबै। देखिए, हम फोन ओना करऽ लगबी, आब हमर पीत लड़ली तऽ। हँ, तऽ उहे करऽ तऽ अबै हब आ चट से झगड़ा कऽ लै छी। आदमी के मन के बात थोड़े बुझै छी अहाँ। तऽ आब बुझी छी, लेटो सेटो बुझी छी, लेकिन बुझि जाइ छियै। तऽ चलू ने आब खाय। तऽ कहि दै छी, आइ दिन से जे झगड़ा लड़ाइ कऽ के हमरा लऽ जेबै तऽ हम नहि जायब लॉलीपॉप खाय लए आब। नहि करबै झगड़ा, कसम खइयै। हँ, रहऽ दियौ अहाँ। ओहन ओहन कसम नहि कते खैने छै, लेकिन कोनो वैल्यू नहि ओहि कसम के। अच्छा ठीक है, आब हम वैल्यू करबै। धऽ दै छी घर में, तब चलै छी। एहने जे रहबै सब दिन तब ने जहाँ कुछो कहै छी तऽ लऽ दऽ के उठ। ई सब कनि बेसी छिड़े लगा देली घर आ चल। भऽ गेल? हाँ, भऽ गेलै सब कुछ, चल। कहलियै कथी है? हाँ। लॉलीपॉप नहि खाओ, क्रंची चिकन खाओ, ओ कुरकुर उठत खायब तऽ। नहीं, हम कुछो खेबे, हम लॉलीपॉपो खेबे, हमरा उहे पसंद है। तऽ पाँचो वाला लॉलीपॉप कीन देबी तऽ नहि होता? आ देखू, फेनो घुरि जायब हम। ए, चलू ना, अहाँके जे मन करती से खियाबै। भेलै ने? हाँ, भेलै। तऽ चलू। दुनू कान जरे हो बे। रे भोला। अबै छियै। ए, सुन ना, एक मिनट, एक मिनट सुन ना। अरे कहै छली भैया लड़की खोज, बोलो छोड़ि देबै एकरा। है, केहन बात बजै छौ? लोक घर बसावे वाला काम करी है आ तू घर उजारे वाला काम करी छा। है, एहने काम। साला एक थप्पड़ जे मारबो ना तऽ तीन नचान नचेबो। कते बात कहलियै तू हमरा? कोई आओ है आ ओते झूठ तू केला बजै छौ? लोक नीक बुद्धि दे है आ ई जे हमरा बिगाड़े वाला बुद्धि दे है बा। ये चलू ने, कथी बात करऽ लगलियै? देखी नीचे घर बिगाड़े वाला आदमी बदल। हम घर बिगाड़ब? अखन तऽ सार लड़की कहै छला खोजब या तऽ खोज, अखन तऽ तोरा बात पर तऽ सार तू तऽ दोसर के बेवकूफ बनबै है छी। तू मरबा देबो सवेरे आदमी के। तोरा बात पर रहती ता नहीं घर के रह देती, नहीं घाट के रह देती। चलो, एहन चाल चीज रहतो तो अपनो घर में नहीं बास हो। हमरा नहि बात रे साले। आँय, तोहर नटंकी के नहि जने आब? ओ तऽ हम जानि बुझि कऽ कहै छलियौ। हम तऽ बुझै छलियौ सार तू दुनू एके होबे आ बीच में हम होब बदनाम। आ न सार, हमरा लग बजै लए मुँह कान नहि भरकुस्सा उड़ा देलियौ तऽ फेर कहै लए। गे गे पाठी गे, काहू मत आर कर क्या बकरी कत गेलाउ? हौ, कनिका मुँह सम्हारि के बजा ना। कथी हम तोरा पाठी नजर आबै छियौ आ हमर मतारी करिया बकरी? अपने छा भुल्ला कुत्ता आ भुल्ली कुत्ती हो दुनू घर वाला। हाँ, झगड़ लगौनी गे बेटी, झगड़ लगौनी। कहाँ के कत गेलौ मत आर बोलो आइला सार बेटी कत गेले गे? नहीं नहीं। आ ओना केला चिकरी छो? मतार का पीस पीस में छुटिया देबाओ। अरे कोन हम गच पिया भांग पिया छी गई? आय हम कोन छी आय आई हो जेहन छो तेहन कहतो नहीं। हाँ हाँ जेहन छी कादुन तेहन के कत गेलो बोलो ना मत के खा लिया। कथी भेलै गे? है है करे जाके शांति नहीं मिली अब जा लेने दोसर घर में झगड़ा लगबी छी ता कथी हमरा बहू के सिखा पढ़ा दिले ये हम कोन गछ पिया भंग पिया छी ए से बात है नहीं गेलो नैहरा। है अहाँ इहे तऽ चाहै छलियै कि हमर बहू चलि जाय आ हमरा के नहीं पूछी ये अहीं के बहिन तऽ हमरा से बियाह करे ला मार करे रहे आ कादुन केहू नहीं पूछी है। ये आगि लागल है कहि दल है सब बात हैं कहि दल कथी सत्य में तो गछ पिया छी भंग पिया छी हैं ई बड नीक जे रहती तऽ घर में घर वाली के संभाल के रखती ने कैले दिन रात झगड़ा होइत रहिया। है छोट छिन बात ला होय तऽ कादुन दिन रात झगड़ा होय है। ए छोटे छिन 4 दिन में तो झगड़ा होइया 4 दिन में 10 दिन होने रह जाए। नहीं नहीं हमरा घर में झगड़ा होती 4 दिन पर तऽ अहाँ सिखावे वाला के छियै से पहिने कहू हमरा। हे हम कैले सिखावा बहू अपने आबै हमरा ले हैं हम सिखबै छी बेसी 4 बार को नहीं बात बहू अपने नहीं अभी अहाँ जाइ छी सिखबाक। ए हम जाइ छी घरे आय हम तोरा घरे गेल छलियै तोरा सिखबै ला आय तऽ अहूँके ओहन बात नहीं कहऽ के चाही। हाँ। अच्छा कहिए या। अच्छा साइबो के पेट के भ गेलै? है, कथी साइबो के पेट के भ गेलै? कथी कहला बे कथी के? कथी कहला त ओइ दिना दुनू घर वाला घर वाली झगड़ा केलकै या हमरा लग कनिया गेलै या त हम दुगो बात कहि देली त उहे बात चढ़ा बढ़ा के भुला के कहि देने हमरा से ले झगड़ा करे। हाँ, त झगड़ा करे वाला काम नहीं करै छी त झगड़ा नहीं करब। सार झगड़ा जे करै छी मौगी जरे मौगी बनै छी आँय तू दुनू प्राणी 4 दिन पर झगड़ा करै छी आ लोक सब ठोंठ में हाथ धऽ के उगलबबै छी कि हमर बहू केहन है तोर घर वाली पता लगबैत रहे मौगी सब लग से हमर घर वाला केहन है के आ लोक बाजि देलकै तऽ आब तू दुनू प्राणी मिलान कऽ ले आ दोसर लग भी आब ओहि बात के लऽ कऽ झगड़ा करै ले आँय है तऽ दोसर से सलाह ली अभी तऽ समझा देतै कि ओहन ओहन बोलिए के बाद सिखतै कि छुटा छुटी भऽ देतै। हे के सिखबै के सिखबै? अहाँ सिखबै छियै। लबरा लबरी छी अपने आ यहाँ दोसर के खुटा करे। खुटी करऽ वाला बात तऽ तू अपने उठबै छी साफ कही लड़की वालू खै दैला लड़की खै दैला आँय जेने निर्लज्ज ई आ तेने निर्लज्ज तुम सार आइ दिन से जे झगड़ा होतो ये भौजी आइ दिन से जे झगड़ा होते तो एकरा दुनू के बात नहीं कोई सुनब। पहले सुन हम से कहि देली हमर दूरा पे एबो न करियो कहे ना है। जेहन खोजल कुटुम तेहन भेटल कुटुम तहने पर है दुनटा के साई बहू के एकरा दूरा पर तेना चाटे ला अभी है हां त कैला बे है कैला बे है बहू हैं ला अभी कहां लग आइ दिन से दोसर लग नहीं अबिया है नहीं नहीं तो जाना तेना देखबै देखबै रे दोसर के तू बेवकूफ समझै छै या हैं बेवकूफ समझै छै हैं हैं दिमाग नहीं छा एक नंबर के तो छछड़ा पे बियाह मन है दुनटा के एक दूसरे पे विश्वास नहीं है। विश्वास ना नहीं है ओकरा त केला विश्वास, केला ना ओकरा बियाह? विश्वास। ई कान गेली है दिन रात झगड़ा करते नहीं पड़ब आब ओकरा बात पे ये बुआ आ न हम पड़ब। अहाँ नहीं पढ़ू हम तऽ बुझै छियै। नहीं नहीं हम कहली कि दोसर के बेटी है दुख तकलीफ दे है भुला के तो चल छी जा ओइ नहीं हेबे करे हम कहली चल जते नहिरा से बात कहली हम गुना आगि लगो वाला बात नहीं कहना ई छियै। सार कुमारे सही वो ने हेबे करे की कुमारे सही वो ने आ नीक बात कहि देलकै तैला सार के काट लागि गेलियै। आ जब कोनो काम पर रहे ने तो गोर लागे लाबे भौजी ये कनी पैसा के मदद कर दू ना। ओकर घर वाली जे यात ने तऽ नहि कुछो देब। ये बुआ दै से याद या देखियो ओकर घर वाली आवे तो ढिपले ढिपले तरुआ दियो ओकर घर वाली के खाइ ले जखनी जे बनैये से दैये मांगो के लऽ जाय। ओ हेबे करे ओकर घर वाली जीवल चट्टी बुझलियै खाली करगर तसगर खायत। हां बोलू अपन घर के हमरा नहीं नीमन लगे है से कहैत रहे। ई दुनू कथी समझे है कि दोसर के बलू बेवकूफ बनबै छी बस। हां अपने बुझलियै? बेवकूफ बन जतै एक दिना हमरा बेवकूफ बना के देबै चल बेटा घर। आइ दिन से नहीं पड़ब ओहि बात सब में आ नहीं केकरो बुराई करब, बुझलियै? हम कहले बुराई करबै सप्तरी वाली के बानिए नहीं है बुराई करे के।